मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। राजकमल चौधरी जीके रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। कारण सब्सक्राइब रहत चैनल तऽ बिना कोनो लिङ्कके अहाँ सबके मोबाइल परमे ई सब जे भी रचना हम रखै छियै मैथिली साहित्यके ओ सब रचना अहाँ सबके सहज ढङ्गसँ जे छै उपलब्ध भऽ जायत। तऽ आजुक जे हिनकर हम रचना कालजयी रचना राखि रहल छी, रचनाके शीर्षक छियै विधवा जीवन। ओहोमे मैथिल विधवाके की जीवन होइ छै ओहि परमे ई कथा लिखने छथिन। वैदेहीमे छपल छलै ई कथा। तऽ आइ हिनकर ई एक कथा विधवा जीवन हम अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। आशा अछि जे पलखतिमे एहि सब कथाके जे छै से सुनब आ सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छै विधवा जीवन। 11 बरखक छली तखन विवाह भेलनि। 11 वर्षमे विवाह भऽ गेलनि। 17 चढ़ैत चढ़ैत सिनूरमे आगि लेस देलकनि विधाता, यानी विधवा भऽ गेलखिन 17 वर्षमे। बापके 150 बीघा खेत छलनि। कादम्बरी नैहर चल अयली। बाप संस्कृतक पंडित छलथिन। कादम्बरी लघु कौमदीसँ प्रारम्भ कए कालिदासक कुमार संभव धरि आबि गेली। कुमार संभव समाप्त कऽ उठली तऽ मोन भेलनि एनामे एक रति अपन मुँह देखैत। गामसँ घामसँ भीजल केश आँखि पर पसरि गेल छलनि। देखलनि जे केशक एकटा लच्छा पाकि गेल अछि। हाथसँ एना छूटि गेल कऽ धरती पर खसि पड़लनि। साहस नहि भेलनि जे फेर ओकरा मुँहके सोझाँमे लऽ जाथि। साहस नहि भेलनि जे फेर मुँह अपन देखथि। मोन पर एकटा विचित्र अपरिचित अवसाद अवसाद जेना भसियायल मेघक कोनो कोनो कारी सन टुकड़ी, जेना कोनो फूटल सिलेटक कोना सन खण्ड, जेना कोनो बिसरल गीतक टूटल सन पाँति। माय आबि कऽ कहलकनि जे कादम शान्तिपुरसँ दिअर आयल छथि, संगमे खवास सेहो छनि। ताहि लए कऽ अहाँके बिदागरी हेतै, अहाँके गाँव जाय, अपना सासुर जाय पड़त। कादम्बरी सासुर आबि गेली। कादम्बरीके देख कऽ गायत्री देवी जेना पाथरक मुरुत भऽ गेली। हुनकर दियादनी, छोट दियादनी रहथिन, ओ पाथरक मुरुत भऽ गेली। पाथरक मुरुतक भीतर प्रवाहित होबऽ लागल क्रोध, प्रवाहित होबऽ लागल क्रोध आ ईर्ष्या आ घृणा आ दुख आ आतंक। मुदा तैयो पाथरक मुरुत मुस्कुरायली, मुस्कुरायल आ बाजल, बहिन दाय, जहिया दुरागमन भेल आ एहि गाम अयलहुँ, अहाँकेँ देखबा लेल मोन माछ जकाँ छटपटाइत छल। आइ भगवती आशा पूर केलनि हमर। कादम्बरी किछु नहि बजली। अपन छोट दियादनीके उत्तरमे किछु नहि बजली। मात्र एतबे कहलखिन जे अहाँ पढ़ुआ बाबू लग जाउ, बोखार बोखार फेर बढ़ि गेल छनि। निरसाके सहरसा पठौने छियै। साँझ खसैत खसैत बड़का अस्पतालक डॉक्टर आबि जायत। डॉक्टरक लेल चाह आ जलपानक व्यवस्था करऽ पड़त, अहीँके करियौ गऽ। माने कादम्बरी नहि, पढ़ुआ बाबूक धर्मपत्नी गायत्री देवी नहि, पढ़ुआ बाबू नहि, केवल हुनकर हुनक बुखार, बुखारक उन्मादमे पढ़ुआ बाबू चिकरल छलाह, चंद्रनाथ, भौजीके बिदागरी करा कऽ करा कऽ लऽ आनह, हमर भौजीके लऽ आनह गाम। पढ़ुआ बाबू अर्थात श्री बैद्यनाथ चौधरी शान्तिपूर्ण गामके सबसँ पैघ परिवारक स्वामी छथि। 5 भाइ अपने आ पाँचो भाइमे ककरो 4-5सँ कम सन्तान नहि। पाँचो भाइके स्त्री, 2टा विधवा बहिन, एकटा पितामही, 3टा पित्ती, ताहि हिसाबसँ पितियौत। एक साँझमे कतेक सेर चाउर दालि खर्च होइत छनि तरकारी, से गामक लोकक बीचमे चर्चाक विषय बनल रहैत अछि। चर्चाक विषय थिक जे धन्य छथि बैद्यनाथ चौधरी, धन्य छथि चंद्रनाथ, धन्य छथि सिरनिया बाली। गायत्री देवी सिरनिया वाली छथि। सिरनिया वाली कनिया श्रीमती गायत्री देवी शशिमुखी बहुरिया सत्य धन छथि। सौंसे परिवारक भोजन, पानि, जलखै, वस्त्र, दवाइ, जन, हरबा, बोनि, बच्चा सभक पोथी आ सिलेट पेंसिल, सत्यनारायण भगवानक पूजा, संक्रांति, एकादशी, सोमवारी, पाहुनक आगत स्वागत, सब वस्तुक व्यवस्था एसगरे कऽ लै छथि गायत्री। मुदा कादम्बरी कादम्बरीके देख कऽ परिवारमे उपस्थित पाबि कऽ गायत्रिए टा नहि, आनो कनियाँ आ बूढ़ लोकनि स्तम्भित भऽ गेली। बड़की कनियाँके आँखि केहन छनि जे दू मुँहवला दीपक लह लह करैत दुनू टेमी जकाँ। बड़की कनियाँके धुआ केहन छनि जेना हनुमानजी हनुमानक सिन्दूर हनुमानक सिन्दूरसँ सरस्वतीक प्रतिमाके रङ्गि देल गेल हो। बड़की कनियाँके बाजब कतेक मधुर, एतेक कोमल, एतेक सिनेहसँ भरल छनि, तैयो लोकके हुनक बाजब सुनिते भय किया होमऽ लगै छै, डर किया होबऽ लगै छै? बड़की कनियाँ कादम्बरीक आङनसँ जेना चौधरी परिवारक कोलाहलपूर्ण वातावरणमे रातुक गाछीक निस्तब्धता पसरि गेलनि। बड़की कनियाँके अयलासँ कादम्बरी जे एलखिन तऽ एकदम बिल्कुल डिसिप्लीन सभटा भऽ गेलै। नहि आयल छली तऽ सभक मनमे छलनि जे कादम्बरीक प्रति अनिवर्चनीय सहानुभूति बेचारीके कोरामे एकटा बेटो बेटी नहि जकर मुँह देखि कऽ सन्तोष करितै। बेचारी चूड़ी फोड़ि कऽ जे गेली से फेर सासुरक मुँह नहि देखलनि। एहन अभाग, मुदा आबि गेली तऽ सभक मोनमे छनि अज्ञात भय। एहि भयके की, एहि भयक डरके की प्रतिकार हेतै? आब अहीं सब कहू। गायत्रीके कल्पना छलनि जे बहिन दाइ हेती सामान्य विधवा स्त्री सन। कल्पना करै छलखिन सामान्य विधवा स्त्री सन हेती, फाटल नुआ, सुखायल हाथ पैर, देह पर सदिखन कोनो ने कोनो रोग बियाधि, आँखिमे कोनो ने कोनो कारणे सदिखन नोरक टहटही, डेग डेग पर भगवतीक नामक गोहारि, हँ, ठाम ठाम पर लोकक नामे उपराग। मुदा एहन नहि छथि कादम्बरी बहिन दाइ, जेना सुन्न बाधमे एसगरे ठाढ़ि ठाढ़ पाकड़िक पसरल चतरल विशाल वृक्ष होइत, स्वच्छ आ उज्जर वस्त्रमे सोन सन चकचक करैत गोर चाकर देह, आँखिमे धह धह करैत आगिक प्रचण्ड धधरा, 32 सँ 34 वर्षक विकल रौदमे पाकल सोनक धान, सोनक उफनल धार नहि, बाढ़िमे जना जलामय भेल बाध बोन गाम खेत खरिहान। बड़ा सुन्दर उपमा देलखिन हेँ। गायत्री देवी आ कादम्बरीके वयसेमे नहि, सब बातमे अन्तर छै। गायत्रीके क्रोधसँ परिवारक जेठ छोट सब भयभीत रहैत छथि। गायत्रीके बिना पूछने बिलाड़ियो भनसा घरमे नहि पैसि सकैत अछि। गायत्री छथि तऽ पितामही प्रतिवर्ष सिमरिया घाट जयबाक पितामहीके सुयोग भेट जाइत छनि। हँ, गायत्री नहि रहैत तऽ चन्द्रनाथक स्त्री आ इन्द्रनाथक स्त्री आ शम्भुनाथक स्त्री 4 दिनमे भिन भिनाउज कऽ कऽ अपन अपन ओसारा पर जाकऽ चूल्हा आ दलान आ इनार सब बाँटि लेती। गायत्री देवी चौधरी परिवारक लक्ष्मी आ दुर्गा दुनू छथि। मुदा कादम्बरी कादम्बरी चन्द्रनाथके कहलथिन, चन्द्रबाबू चन्द्रबाबू, अपना आङनमे सब मिलाके 14-15 टा बच्चा अछि, स्कूल गामसँ बाहर, रस्तेमे दू तीन टा रस्तामे दू तीन टा पोखरि छै, किएक ने दलाने पर एकटा गुरुजीके राखि लेल जाय जे धियापुताके पढ़ेतै लिखेतै। मुदा कादम्बरी कादम्बरी इन्द्रनाथक स्त्रीसँ कहलथिन, कनियाँ अहाँके तऽ शिवा फाड़ा अबैए, पटनावला मिसरजी गर्मीके छुट्टीमे आबि रहल छथि, चिट्ठी पठा दियौक, एकटा सिलाइ मशीन नेने एता, दाम एहिठामसँ भेट जेतनि। एकटा आङ्गियो सीबाक होइत अछि जे सहरसाके कन्हा दर्जीबाके मुँह ताकऽ पड़ैत अछि, सेहो देहक भजार नहि, नीक जकाँ सीबे नहि करै अछि। मुदा कादम्बरी रातिमे सुतबासँ पहिने कादम्बरी पितामहीके पएर जाँतऽ गेली तऽ पितामहीके आँखिसँ टप टप नोर खसऽ लगलनि बुढ़ीके। एहन सुन्नरि, एहन स्वभाववाली कनियाँ आ तकरो सङ्गे भगवतीके एहन व्यवहार। देखू तऽ, हमर विश्वनाथ सन पढ़ल लिखल आ गुणवन्त छल। एहि 10 गाममे केओ केओ छल? केओ नहि छल। गंगाके ओहि पार पटनामे मे जाकऽ एम ए पास केलक। अंग्रेजी की धुरधार बजैत छल। मूवमेंटमे असली गोरा अंग्रेज गाममे अड्डा देने छलैक तऽ आर ककरो दुइयो आखर गप कऽ नहि भेलै। हमर विश्वनाथ तखन गामक लाज रखने छल। विश्वनाथ माने कादम्बरीके परलोकवासी स्वामी। कादम्बरीके आँखिसँ नोर नहि खसलनि। शान्त भावे विश्वनाथक पितामहीके पैर जँतैत रहली। अर्थात आँगनमे दूटा गाछ एके संग ठाढ़ भऽ गेल, तुलसीक गाछ आ नेबोक गाछ तऽ पहिनेसँ छलए है। तुलसीक चौरा लग बाँसक तराइ ओछा कऽ बैसल छली कादम्बरी। वैद्यनाथ सोहारी आ परोड़क रस्सा पथ लऽ चुकल छलाह। काल्हिसँ स्कूल जायब प्रारम्भ करता। ओहिना हेडमास्टर लाल पियर भेल रहै छनि, नहि जेता तऽ दरमाहा कटि जेतनि। स्कूलक मास्टर छथिन। भौजी, अहाँके सेवासँ हमरा पुनर्जन्म भेल अछि। अहाँ नहि अबितहुँ तऽ गेले रही एहिबेर हम। एतेक बरखक बाद अहाँके देखबाक सौभाग्य भेटल अछि। आब कहियो जाय नहि देब हम अहाँके, बुझि लिअ। वैद्यनाथके ओ कादम मने छनि। आइसँ एक युग पहिने दुरगमनिया कनिया भऽ कऽ जखन आयल छली, जिनकर मुँह देखि कऽ टोल पड़ोसक सभ पुतोहु छाउर भऽ गेल छली जरि कऽ। भनसाघरक मोखा लग ठाढ़ि गायत्री दियादनीक प्रशंसा सुनि रहल छली। नीक नहि लगलनि, ननछा लगलनि, मुदा एकर ई अर्थ कथमपि नहि जे गायत्री देवी स्वभावक जरनताइ अथवा मोनक पपियाइ छथि। छथि एतबे जे आनक सोझाँ अपना अपन हीनता नहि सहल जाइत छनि। एक बेर कहि दियौन जे सुभद्रा भौजी एहि बेर 2 पथिया अम्मट पारने छथि आ दोसरे दिन देख ने लिअ। बुढ़वा गाछीक सभटा बिज्जू आम आङनमे पसरल अछि आ गायत्री उखड़िमे आम थकुचने जा रहल छथि। 3 पथिया अमट 3 पथिया अमटक बोर नहि हेतनि ताधरि नुओ नहि बदलती गायत्री, आदि आदि इत्यादि इत्यादि हिनकर गुण छलनि गायत्री देवीके। असल गप आरम्भ भेल जखन दरवाजा पर गुरुजीक व्यवस्था भेला पर कादम्बरी भोर आ साँझ सब बच्चाके आङनमे जमा कऽ कऽ जय जय भैरव असुर भयाउन पशुपति भामिनी माया के प्रार्थनासँ एक महिषक दाम 3 टका तऽ 4.25 महिषक दाम कतेक? सँ प्राचीन कालक मिथिला मे एकटा राजा छलाह कीर्तिध्वज जनक सँ एंग्री माने क्रोधी, एंग्री माने क्रोधी, एंग्री माने क्रोधी, क्रोधी माने जेहन क्रोधी मास्टरनी काकी छथि। इन्द्रनाथक जेठ बालक कमल बाजि उठला, मास्टरनी काकी वएह हुनका गायत्री देवीके कहै छलनि सब। वैद्यनाथ मास्टर छथि तेँ गायत्री देवी मास्टरनी काकी आ बिन पुछने बाड़ीसँ खीरा तोड़ि लेबाक कारणे काल्हिए कमलके गायत्री थपड़ौने रहती तेँ गायत्री देवी एंग्री, एंग्री माने क्रोधी। हम कथी ले रहबौ तोहर मास्टरनी, मास्टरनी तऽ छथुन बहिन दाइ, एंगरी फेंगरी सब वएह रहथुन, हम कथी ले रहबौ। गायत्री देवी ओसारे परसँ फोफिया लगली। कमल 5 बरखक अबोध बालक भाइसँ त्रस्त भऽ कादम्बरीक आँचरमे सन्हिया लागल, नुकाए लागल। अहाँके मास्टरनी नहि कहने अछि कमल, हमरे कहने अछि। मास्टरनी तऽ तोहर हमही छियौक ने। कादम्बरी बालकक पक्ष लेबऽ लगली। गायत्री पजरि उठली, मुँहसँ धधरा बहराए लगलनि, धधरा आ धुआँ। अपना तऽ मुँहमे ऊक देबाक लेल एकटा अल्हुओ पेटसँ नहि उखड़लनि। आँगनक बच्चा सभके चालि खराब केने जाइ छथिन। गायत्री नहुएँ नहुएँ जोरसँ बजैत एहि घरसँ ओहि घर चलि गेली। वज्र खसि पड़ल मोन पर, देह पर, अंग अंग पर वज्र खसि पड़ल। पेटमे जेना एकटा पाथरक पैघ गोला बाहर होमय लागल, छटपट करऽ लागल। देह पर कसल आंगीमे जेना गेटक गेट पजेबा खसऽ लागल। डाँड़मे बान्हल बिन पाढ़िक साड़ी जेना तार-तार भऽ जायत। लाले लाल जी बाहर केने हजारक हजार साँप। क्रोध छियै, सबके अन्दर अबै छै, केओ दबा लै छै, केओ प्रकट करै छै। कादम्बक गत्र गत्र पर वज्र खसि पड़ल। 2 मास नहि भेल छल आ कमे कम 20 बेर गायत्री इएह बिखक बाण छोड़ने छथि। पेटसँ एकोटा अल्हुओ नहि बहरेलनि। नहि बहरेलनि तऽ एहिमे ककर दोख? अल्हुआ बहरायब टा की जीवनक मात्र प्रयोजन थिक? गायत्री के ओ मोने मोन कहथिन, आब तऽ बहुत पढ़ल लिखल मौगी सब बियाहो नहि करैए, हमही कोन बियाह केलहुँ? दुरागमन भेल, सासुर एलहुँ, मुदा कहियो 4 सँ 5 दिन गाममे नहि रहलाह। पटनामे पढ़ैत छलाह, छुट्टियोमे मातृके जाइत प्रायः। ई सब बुझिते नहि रहथिन, नहि बुझैत रहथिन जे हम चल जायब तऽ लोक कादम्बरीके एहि तरहे गरियौतनि, से हुनका भान नहि छलनि एहि बातके। मुदा ई सब विचारियो कऽ कादम कनली नहि, क्रोध नहि कयलनि, मुस्कुराइत बजली, कनियाँ, आन लोक तऽ हमरा कहिते अछि। अहूँ छोट लोक जकाँ एहन कथा कहब से नीक लगैए? एहि घटनाके तेसरे दिन किंबा दोसरे दिन गायत्रीके छोटकी बेटी निर्मलाके बाड़ीमे साँप काटि लेलकै। जाबत गोनर झा बजाओल जाय जाइत ताबत भक्ता सब जाबत आबय, जाबत मंत्र पढ़ल जाय, कौड़ी फेकल जाय, निर्मलाके देह पियर हरियर कारी भऽ गेलनि। निर्मला चलि गेली एहि दुनियासँ। निर्मला चलि गेली आ गाम भरिमे घोल भऽ गेल जे कादम्बरी साधारण विधवा नहि, कादम्बरी साधारण विधवा नहि छथि, ओतऽ गाछ हँकै छथि, डाइन छथि, डाइन छथि, नैहरोमे कतेको नेना भुटकाके खा कऽ बैसल छथि, एहिठाम अबिते देरी निर्मलाके खा गेलखिन। डाइन नहि रहितथि तऽ माय बाप अपना लग किएक नहि रखितनि, सासुर किएक पठा दितथिन? विधवा छथि मुदा एहन सिलौट सन देह छनि। जाहि राति निर्मला मुइली ताहि राति चरवाहा सब देखलकनि जे महारानी पोखरिक भीड़ पर नुआ राखल छनि आ कादम्ब नंगटे गाछी दिस नचैत पड़ायल जाइत छथि। ई सब एहन तरहके जे छै से विकृति अपना गाम अपना मिथिलाके मे बेसी देखऽमे अबै छै। श्रोतागण, कादम्बरीके आङन पाठशाला बन्द भऽ गेलनि। हुनका आङनमे आन आङनमे जायब बन्द भऽ गेलनि। सुख आ शान्तिक सब रास्ता बन्द भऽ गेलनि। भरि दिन आ भरि राति घरमे आङनमे काज करैत आ कोनो अन्हार घरमे कोनमे पड़ल रहैत। मुँह पर केओ किछु नहि कहथिन, गायत्रियो नहि। डाइनसँ के झगड़ा मोल लेत? वैद्यनाथ सब बुझैत, परिवारक सब पुरुख बुझैत, मुदा मिथिलाक आङनमे मौगी जातिक अखण्ड साम्राज्य होइत छै। के बिलाड़िके मुँह बिलाड़िसँ मुँह नोचाबऽके लेल तैयार हो? वैद्यनाथ स्कूल पुस्तकालयसँ शरदचंद्र चटर्जीके उपन्यास आनि दैत छलखिन। इएह छल कादम्बरीके एकमात्र संगी, एकमात्र परितोषक, एकमात्र संतोष। शरदचंद्रक किरणमयीक पतन कथा पढ़ैत आ विचारैत जे हम कोनो दिवाकरक संगे रंगून नहि भागि गेलहुँ से नीक केलहुँ। विचारैत जे हमरा राजलक्ष्मी जकाँ वेश्या नहि बनऽ पड़ल सएह बड़ सौभाग्यक बात जे हम अपना इज्जत प्रतिष्ठाके बचा कऽ रखलहुँ। छाती पर पुस्तक राखि निन्न छली। सिरमामे राखल डिबिया मिझा गेल छलनि। जाड़क मास छल मुदा बिना सिरक ओढ़ने भनसा घरमे पड़ल छली। परिवारक आन स्त्री सब बाल बच्चाक संगे अपन अपन कोठलीमे आ आङन किंबा दलान पर एकोटा पुरुख नहि। सहरसामे कानपुरसँ नौटंकी कंपनी आयल छल। आइ चैत अंतिम राति सौंसे गाम उनटि कऽ ओतहि गेल अछि नाच देखऽके लेल। गाड़ी पर ओहार लगा कऽ कतेक कनियाँ बहुरिया सब गेल छथि। हम तऽ तोहरे ओरिया देखबौ चाहे अँखिया फोड़ि देना। हम तऽ तोहरे ओरिया देखबौ चाहे अँखिया फोड़ि देना। ई नटुआ सब गीत गबै छलै। श्री किशुन नौटंकी कंपनीके सीता दाइ जखन द्रौपदीके पाठ करै छथिन आ चीरहरण होयबा काल श्री किशुन भगवानके गोहराबै छथिन, हम जे हम तऽ तोरे नामटा लेबौ चाहे जिहुआ काटि ले ना, तखन लोकक आँखिसँ भादवक बरखा झहरऽ लगै छै। से द्रौपदीक पाठ देखबाक लालसासँ सौंसे गाम सहरसा गेल अछि। बैद्यनाथ चारू भाइ हँ खवास, हरबा, चरबा समेतंच गेल अछि। दलान सुन्न छै, अन्हार अछि आँगन। मुदा सूतल कादमकेँ भेलनि जेना आँगनमे माछ छटपटा रहल अछि। छटपटायब आ तखन कुहरब। भेलनि जे कियो कानि रहल अछि। भयसँ त्रस्त भऽ गेली। फेर विचारलनि जे भय ककर? भूतो-प्रेत तँ हो तैयो भय करबाक कोनो काजे नहि। डरक तँ कोनो बाते नहि छै। नीक हएत जे प्राण लऽ लेत भूत-प्रेत हमर। दुनिआँसँ तऽ एकदम बिल्कुल ओ तंग रहबे करथिन। दिया सराय नहि भेटलनि तेँ डिबिया नहि जरौलखिन। उठली आ आँगनमे गेली तऽ देखै छथि जे उतरली तऽ अन्हरिया रातिक मद्धिम छाहमे देखलनि जे कोनो स्त्री आङनमे ओंघरा रहल अछि, माछ जकाँ, मिर्गी लागल कुकुर जकाँ, हँ, प्रसवासन गर्भवती स्त्री जकाँ। मोन पड़ि गेलनि, आइए भोरमे तऽ सुबधा सुबधा खवासक स्त्रीकेँ पुछने रहथिन जे एतेकटा पेट लऽ कऽ किएक पानि भरे भरऽ अबै छी? मुदा खवासनी आयत नहि तऽ सीधा कोना भेटतै ओकरा, ओकर पेट केना चलतै? गिरहतनी हमरा आङनमे कोइ नहि हइ, मौगिए पुरुख सब नौटंकी देखऽ गेलैए। गिरहतनी आब हम नहि बचबै गिरहतनी। एहि करटसँ ओहि करट होइत सुविधाक स्त्री बाजल। चित्कार सुनिकऽ गायत्री देवी सेहो अपन कोठलीसँ बहरायली। निनायल आँखिसँ देखलनि जे एकटा मौगी आङनमे छटपटा रहल अछि, दोसर मौगी लगमे ठाढ़ि की की कयल जाय से विचारि रहल अछि। एहि एहिठाम पेट खोलबाक लेल छौ? हँ, आङनमे कोनो कोनटा नहि भेटलौ? एहिठाम की तोरा लेल हम हँ सोइरी घर बना कऽ रखने छियौ? एहिठाम गिरने छलए जे एहिठाम बोकरमे? जो जो गे भाग, आइए आङन निपने छी, भागि जो हमरा अङनासँ। गायत्री देवी अधिकारपूर्ण स्वरे बजली। दुर्गा रूप बनि कऽ आङनमे आबि कऽ ठाढ़ ठाढ़ि भऽ गेली। मुदा सुविधाक स्त्रीके तऽ कोनो बातक होशे नहि छलै। प्रसव वेदनासँ गत्र गत्र टूटल जाइत छलै। आगिमे जरैत बाँसक पोर जकाँ देहक जोर चटचटा रहल छलैक। बेहोश अछि आ कोनो बातक होश नहि छै। बेहोश अछि आ लगैत छै जेना चारू कात हरियर, पीयर, बैगनी, लाल, कारी बत्ती जगमग जगमग कऽ रहल छै। बेहोश अछि आ लगैत छैक जेना ढोल पिपही बाजि रहल छै, नटुआ सब नाचि रहल छै। नहि नहि, हमरा नहि बैलाउ छोटकी मलिकाइन, हमरा एहीठाम मरऽ दिअ, आब हम बचब नहि। सुविधाक स्त्री कुहरैत बाजल आ पेट जाँति कऽ छटपटाय लागल। उठै छह कि नहि? जाइ छह कि नहि? दियौ पेट पर दू लात। गायत्री देवी मनुख नहि रहली, पशु किंबा राक्षसी भऽ गेली। एहन कादम्बरी एखन कादम्बरी किछुओ एको शब्द नहि बाजल छली। शान्त भावे, अनासक्त भावे देख रहल छली। एकटा मनुखक कष्ट, वेदना, हाहाकार आ दोसर मनुखक कठोरता, निर्दयता आ राक्षसी व्यवहार। सबटा देख कऽ हुनका अन्तर्द्वन्द्व मनमे आबि गेलनि। बीच आङनमे पड़ल छल सुविधाक स्त्री, ओकरा माथ लग ठाढ़ि छली कादम आ पएर लग गायत्री। गायत्रीक गायत्रीक मोनमे क्रोधक आ हिंसाक ओ प्रचण्ड ज्वालामुखी फाटऽवला छलैक जखन कि सुविधाक स्त्रीक टांग पकड़ि कऽ घिसियाबऽ लगली। घिचने घिचने आङनसँ बाहर फेक देलनि। गायत्रीकेँ तखन क्रोध अबैत छनि तऽ कोनो कथाक होशे नहि रहैत छनि। ओहि बेर चरना धानुककेँ बामे हाथे तेहन लोढ़ी मारलखिन जे 3 मास तक अस्पतालमे ओगरलक। नाक जे टेढ़ भेलै से टेढ़े रहि गेलैक। एक बेर तऽ बैद्यनाथेके मुँह मुँह नोचि नेने रहथिन ओ। मुदा तखनहि कादम्ब बजली, कनियाँ, चुपचाप घर चलि जाउ अहाँ। बहुत बजलहुँ अहाँ। हिनकर आखिरी हालत छनि। अहाँके कोनो गत्रमे लाज संकोच नहि अछि? छी, एहन पैघ वंशक कनियाँके ई हाल? जाउ, तुरन्त चल जाउ। हम अहाँके मुँह नहि देखऽ चाहै छी। गायत्री कादम्बक चेहरा आ चेहरामे अड़हुलक फूल जकाँ आरक्त भेल दीपशिखा जकाँ जरैत दूटा आँखि दिस तकलनि तऽ गायत्रीक प्राण कण्ठेमे अटकि गेलनि। देखलनि जे ओ दुनू आँखि चेहरासँ बाहर निकलि गेल अछि आ पैघ-पैघ भेल जाइए आ हुनका दिस सुदर्शन चक्र जकाँ बढ़ल जाइए। गायत्री काठ भऽ गेली। गायत्री पाथर भऽ गेली। भेलनि जे कादम्ब कादम्बक आँखि सुदर्शन चक्रसँ बचि जयबाक आब कोनो सम्भावना नहि छै। सुविधाक स्त्री कुहरल आ करोट फेरऽ लागल, माय गै माय! कादम्ब चिकरली, कनियाँ, हमर मुँह की तकै छी? आङनमे बच्चा होबऽ देबै? हँ, एम्हर लाउ, हिनका उठा कऽ अपना कोठरीमे लऽ चलू। गायत्रीके साहस नहि भेलनि जे कादम्बक बात नहि मानितथि। गायत्रीके साहस नहि भेलनि। हँ, चमैन नहि बजाओल गेल, सोइरी घर नहि बनाओल गेल। अन्हार रातिमे डिबियाक मध्यम इजोतमे सुविधाक स्त्री एकटा 3-4 सेरक बच्चाके जन्म देलक। कादम्ब रहथि चमैन आ गायत्री शयन गृह गृह छल गायत्रीके शयन गृह छल सोइरी। बच्चाके चिचिएनाइ आ गायत्रीके हर्ष विह्वल चित्कार सुनि कऽ आङनके आरो स्त्रीगण सब जागि गेली। कादम्ब बड्ड थाकि गेल छली। चुपचाप स्नान कऽ पछुआरक करऽ स्नान करऽ पछुआरक इनार पर चल गेली। छठिहारक बाद सुविधाक स्त्री आँचरमे बच्चाकेँ नुकौने आङनमे आयल। कादम्ब रौदमे बैसल केश सुखबैत चरखा काटि रहल छली। गायत्री ओसारा पर बैसल धान फटकि रहल छली। सुविधाक स्त्री अपना बच्चाकेँ कादम्बक पएर लग राखि कऽ लजाइत-लजाइत बाजल, बड़की मलिकाइन, अहाँ नहि रहितहुँ तऽ हम नहि बचितहुँ, ने हमर बच्चा बचितए। बड़ सुन्दर बच्चा छलैक। छोट-छोट हाथ-पएर रौदमे झक-झक करैत छलैक। आँचरक गीरहसँ एकटा दुटकही बहार कऽ सुविधाक स्त्रीकेँ दैत बजली, बच्चाक दिससँ भगवतीकेँ एकटा छोट-छीन छागर चढ़ा दिहनि। ओहि राति हम कबुला केने छलहुँ जे बच्चाकेँ कोनो अमंगल नहि होयत तऽ भगवतीकेँ छागर चढ़ाओल जायत। ओसारापर बैसल गायत्रीक आँखिसँ नोरक धार बहऽ लगलनि। मुदा गायत्रीक नोरक कथा ने सुविधाक स्त्री बुझलक ने कादम्ब बुझलनि। तऽ ई कथा वैदेहीमे 1960 मार्च 1960मे छपल छलै। श्रोतागण, केहन लागल ई कथा, ई रचना केहन लागल श्री राजकमल चौधरी जीके अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आग्रह इएह जे पलखतिमे एहिसभ रचनाके सुनबै, पलखतिमे सुनलाके पश्चात अपना कमेन्टसँ हमरा अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।